ओइसे समझो ना रे सम के तार भैया, इसे समझो ना, ओइसे समझो ना रे सम के तार भैया, ये राखी का मतलब है प्यार भैया, ये राखी का मतलब है प्यार भैया। आइ रक्षाबंधन के दिन छै का आइ हमर बहिन बेचारी जे है इंतजार में होतै जे भैया हमर कखनी एतै से राखी बंधन हम जे मनायब। आँय ताहि दुआरे देखियौ मिठाइ लऽ लेलियै हन 2 किलो आ जाइ छियै बहिन ओतऽ राखी बन्हबाबै लए, किएकि साल भरि पर ई पर्व अबै है रक्षाबंधन। आँय आ बहिन यहाँ जे नहि जेबै तऽ बेचारी निराश भऽ कऽ रहि जेतै कि हमर भैया नहि आयल राखी बन्हाबै लए। देखै छियै राखी के तैयारी केलकै कि नहि। गै धो छी बैठ के कथी करै छी? आँय शोक मनाबै छी, भाय मरि गेलौ हा एहन बात कि नहि बाप बाजू। मरि गेलौ हा? एहन बात नहि बाजू, बुझली ने? अरे जते गाली देबे किया, जते दशा करे के हमरा कह लिया, मुदा हमरा भाई के एक शब्द नहीं बाजि रहल सकै छी। बाप रे बा, अब एकर जवानो कैची के तरह चले लगले। आय तोहर भाई बाप के नहीं कहबो त केकरा कहबो? अड़ोसी पड़ोसी के? आय हमर भाई बाप की बिगाड़ब यहाँ के? की बिगाड़े आबैया? आय कहाँ दूर एक ई हमरा से जवान लड़ैते आ हमरा मुंह लागल बसते। एगो बात सुन ले कान खोल के, अगर मुंह लागल जवाब सवाब करबे तो जहाँ से अइले तहीं पठा देबो। हाँ कोई दे छियो थोची कही के अपने आप के समझे छी तू की के? आय कहलियो कि हमर थाली सजा देली है ना, हम भाई यहाँ जेबे राखी बांधेला। की भेलो माय गे, की भेलै? कथी होतै? जाइयो रक्षाबंधन के दिन में हर हर खर खर करै छी, रे की भेलै? बौआ, हमरा तऽ बुझाइ एकर भाई मरि गेलै है, देखे नहि छी शोक मना रहल है। ऐ, की बात है, खाना पीना बनलै? हैं? हम अपन भाई के इंतजार कर रहल छी, जब तक हमर भाई नहीं आयत आ जब तक हम राखी नहीं बांधब तब तक हम कोई खाना पीना नहीं बनाएब। अच्छा तो अपना भाई के इंतजार कर छी, भिखमंगा बिलटुआ के। देखी जे ना गे। बिलटुआ कुछो हैं? लऽ के आबै ओ भिखारी के इंतजार कर छी जे कटोरा लऽ के भीख मांगते तो रोड पर एनी ओनी मांग के, तकर इंतजार कर छी। हाँ, हम तकर इंतजार आ घर में करै छी। खाना पीना तहन नाना बनेतो। हमर जे बहिन आबे राखी बांधेला ओकरा पूरी पकवान के देते बना के खाइला, तोर नाना कि दादा? आ गई कहली हमरा नहिरा जाय दे त नहिरा नहीं जाय दे। किया जाय देबो नहिरा? तू जे कभी से करबे कि हम जे कहबे से तू करबी? तू हमर सिया छी कि हम तोर सिया छियो? आइ गे बता, किया ने खाना बनेली, किया ने बनेली हन? आइ रक्षाबंधन के दिन हमर माइयो जेते नानी गाँव भाई सबके राखी बान्हे, हमर मामा सबके। आँय? आ एकरा हम समझा दै छियै, अगर भाई के फोन कऽ के बचैले तऽ एहि घर से तोर दुनू भाई बहिन के रहस जैतौ, समझा दै छियै। कोई बात नहीं। अपना औकात में रह के चाहे जे बात भी कुछ करियौ। हो, मुदा हम भाई के राखी बांध के छोड़बै। तोरा कहे से, कहे से भीख मंगा टैप सक हो ना दूरा पर। जहिया टप तो दे टांग हाथ तोड़ देबो, हम तोड़ देबो टांग हाथ। सेहो देख ले छियै, अगर डर हेतै तऽ जरूर नहीं हेतै, अगर हमरा से प्रेम होतै तऽ जरूर हमर भाई हेतै। हाँ, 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 हाँ। अच्छा। प्रेम। तऽ तोरा से प्रेम करे तऽ भैया साथे नहीं प्रेम कऽ के बियाह नहीं, कऽ लेतै। एकर दुनू भाई बहन के प्रेम है, हमर सबके भाई बहन के प्रेम नहीं छै। हाँ। एकरे ला रक्षाबंधन है, हमरा सब ला नहीं है। उपवास में बैठल है अपना सबके पेट पर लात मार के। हाँ। हमर बहिन बहिनो एते तऽ कथी कर खेते पीते, जो खाना बना के घर में। सुनाई नहीं दे कहो हमर बेटा की कह रहल हो, जल्दी जाओ खाना बनाओ। बाप रे बाप, पहन ओहन के तैयार बन जना केते बड़का घर के बेटी छै महारानी, केना लगै पेर ले है बुझी। कोनो एकरा बाप माय के औकात है कि बेटी के एक पल्ला साड़ियो ढंग के दै? भिखारी कत्ता से देते? आँय? भीखे दुख मांग के अनियो से ककरो मांग चांग के देते, नहीं तो अपना पेरे के तो कायदे नहीं एकरा माय बाप के, तो ई बेटी के कत्ता से देते? सही बात कहली बेटा रे, तोर किस्मत फूट गेलो एकरा से बियाह निगरानी कऽ तू के। रखने रहिया घर पर कि कुत्ता बिलाई कहीं घर में ढुक जे नहीं जाओ, जखने ढुकतो कि टंगड़ी पकड़ के घींच दी है, बुझली? एना केना कुत्ता बिलाई कोई घुस जते? हमरा रहते हुए कोई घुस सके अपना घर में? उहे ना कहै छियौ, चल चल मथान पर। से नहीं जान है, हमरा सबके भगवान भाई नहीं देलक, हम सब भाई के कदर समझे छी। ए, की भेल? कहाँ कुछो। की कथी भेल? भेल? आइ रक्षाबंधन में जाइ छी कि नहि अपना नैहरा? हम नैहरा जाके की करब बौआ, हमरा थोड़ी न कोनो भाई है। की भाई नहीं है? अरे हमर भाई तऽ भेल छल, पर की करू, 12 साल के उम्र में भाई के मौत हो गेल छै। की कहू, कहले जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। जेना अहाँके भाय मरि गेल तेनाहिते हमरो बहिन, की कहै छी। आँय आइ रक्षाबंधनके दिन छै आ जब जब रक्षाबंधनके समय आबै छै ने तब जब एकान्तीमे जाके हम फुटि फुटिके कानै छी। भगवान सबक घरमे बहिन दै छै, भाय दै छै, है ने? आओर हमरा घरमे देखियौ एगो बहिन नहि देबो केलकै तऽ भगवान छीन लेलकै। आइ रक्षाबंधनके दिन हमर देखियौ कलाइ खालिए हइ कन, बड़ा आहट आबै, बड़ा हम कानैत रहै छी चुप चुपके। की कहै छी, आ एगोके देखियौ जकरा भाय बहिन दुनू देलकै हन तकरा जाय नहि दै हइ कन राखी बन्हबाबैके लिए, मारै हइ पीटै हइ। कतेक बड़के निर्दयी इंसान सब हइ दुनिआँमे से नहि जानि। आँय, अरे भाय इन्तजार करैत रहै हइ, बहिन इन्तजार करैत रहै हइ कि रक्षाबन्धनके समय अयतै तऽ दुनू भाय बहिनके पर्व छै मिलके मनायब, आ से निर्दयी इंसान नहि मनाबै दै छै। बुझलियै? ओ पता है के हइ? बम्मापुरवाली। की करबै बौआ, ओकर तऽ पूरा दुनियामे नाम चलै है। जानबे करै छी कि दुनू माय बेटा केहन है। तऽ बेचारीके किस्मत खराब छलै कि ओकरा घरमे बियाह करके एलै, ओकरा कोनो नैहरा जाय दै। आइ बतैयै, एक सालमे एक बेरी पर्व आबै रक्षाबंधनके, आ से केहन दुनू माय बेटा है। बेसब्रीसँ एहि पर्वके इन्तजार रहै छै कि खुशी खुशी हमर बहिन हमरा कलाइ पर राखी बान्धत। भाय चाहै छै कि बहिन राखी बान्धत तऽ हम ओकरा गिफ्ट देबै। आँय, इन्तजार रहै छै। आ आइ देखियौ, आइ खुशीके ई सब मातममे मना रहलै हन। कते निर्दयी इंसान है। अरे अपन बहिन एतै तऽ बड़ नीक, आ दोसरके बहिन दोसर भाय लग जेतै राखी बान्धै लए तऽ बड़ खराब। हमरा तऽ बौआ डरो होइए, कहीं ओकर भाय जे चलि अयतै तऽ ओ दुनू माय बेटा कहीं ओकर भायके मारबो पीटबो नहि करै। हइए कसाई आदमी, बाजो बाजो आदमी केहन होइ है ये दुनिया संसारमे? आँय, केहन मोन राखै है कन? एहन मोन रखबाके चाही? अरे दुश्मनोके दुश्मनके एहन मोन नहि रखबाके चाही। आइके दिन तऽ कतबो भी कसाइ रहै ने तऽ कहै कि जाउ अपना भायके राखी बान्हिके चलि आयब, मगर ईसब कसाइके महा कसाइ रहै ईसब है। की करबै बौआ, हँ, आ ओकरा सबके समझाबहो ला के जेतै? जे समझाबै ला जेतै ओकरे चारि गो गाड़ी बकके भगा देतै अङ्गनासँ। ओकरा अङ्गनामे कोइ डर से जाइ है? कोइ नहि जाइ है। सही बात है कन, ओहन व्यक्तिके तऽ नहि समझाबैके चाही। मगर सुनू ने, देखू अहूँ भायके लिए तरसै छी, हमहूँ एगो बहिनके लिए तरसै छी, है ने? आइ तक हम अहाँके मजाक नहि केलहुँ कोइ भी चीजमे। आइ रक्षाबन्धनके दिन है, एगो भाय समझिके हमरा राखी बान्हि देबै ने? ठीक है, तऽ आबि हमरा अङ्गनामे के। ठीक है, हम तैयार होके अबै छी। ठीक। अच्छा जाउ। ई हमरा से जुबान लड़ाती धोतिया। आय ये बमापुर वाली काकी। हाय काकी, हमरा कथी ला कहै छियै? हम काकी छी? आय, अखन तो अहाँ के सामने में आ हमरा सामने में जमीन आसमान के फर्क है। देखै छियै, अहाँ से छौड़िए लागै छियै। काकी काकी एगो प्रधान बना लेलक गाँव घर में। दीदी कहब? हाँ दीदी कहू, दीदी नहीं तो भाभी कहू। दूर जा, लाज शरम नहीं है एको रति? हाँ, भाभी कहे के लायक छी आ दीदी कहे के? ए बेटा ये पुतहु वाली हो गेली, नाती हमरा नतनी उठा वाली हो देते, अहाँ के गेली। बैठा देते तो लोग कहते बुढ़िया है बुढ़िया। हमरा कोई कहते बुढ़िया? ज्यादा आँय? जवानी के ताव नहीं अखन तो देखाओ। हमर बेटा पुतहु भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, अखन तो कोई नहीं कहते बुढ़िया, बुझलियै कि नहीं? उहे तो कहली, ज्यादा जवानी के ताव नहीं देखाओ। ये जवानी एक दिन कैला आगे ने में जवानी जरत। के ताव देखाओ? जे कहावत नहीं है, जाले रहली कुमार ताले तोड़ली मचान, आ बाल बच्चा भेल तऽ बाले बच्चा पर ध्यान। तऽ अहाँ कनी कम बाजल करू, कहि दै छी कऽ। अरे हम तऽ कमे बोले छी, हम तऽ पागल छली कि अहाँके रास्ता में टोक कैला देली। अहाँ टोकली? अहाँके हम कहलहुँ टोके ला? आ ये काकी। फेर कहे काकी। अच्छा आ ये भाभी, एगो बात कहू? हाँ कहू ने। अहाँ अपना पुतहु के एना कैला करै छै? एते गिंजन कैला करै छै बेचारी के? आइ रक्षाबंधन के दिन है, हाँ, आ तब बेचारी के नैहरा नहि जाय दै छियै। आइ रक्षाबंधन के दिन है तऽ अहाँ हमरा अंगना मिठाई लऽ के राखी लऽ के अयबै? आँय, हमर पुतहु है, हमरा जे मोन होतै से अपना पुतहु के साथे करबै, बुझलियै कि नहि? ओ हमर घर के लोक है, अहाँके घर के लोक नहि यऽ जे अहाँ लबर लबर बाजै छी। एगो बात बताउ, अहाँके तऽ नैहरा में भाई होत? हमरा भाय है ने। आँय, हमरा भाय के कथी के कमी है? तऽ जब आँय, अहाँ- 50 बीघा जमीन है, कोठा के ये महल जकता घर दुआर है, ओहे भी करनी नाहित। आँय, एगो राखी बंधन में साड़ी लावे के औकात नहीं है भिखमंगा के पुतखौका के बेटा के। आँय, तऽ अहाँ तऽ नैहरा जेबै राखी बान्है लए अपना भाई के? तऽ जायब नहि। हमर हम जाइ छी राखी बान्है ला तऽ हमर भाय हमरा गिफ्ट में सोना के हार दैया। ओहि बेर में देले छलक 25-30 भर के एगो पायल। बात हम अहाँ से पूछू? पूछू ने। एकर मतलब अहाँ भाई के राखी बान्है ला गहने जेवर के लोभ से जाइ छियै? तऽ हर बहिन के सपना रहै है कि राखी बान्हब अपना भाय के तऽ हमर भाय कुछ ना कुछ गिफ्ट करत। उ भी कनिया के कथी देतै भाय? ओकरा तऽ खाय के औकाते नहीं है, भीख मांग के ओकर बाप भाय खाय, तऽ हमरा पुतहु के कहाँ से देतै साड़ी आ कपड़ा लत्ता गहना? ई ना अहाँ गलत बोललिए, समझलिए कि नहीं? देखियो, हर एक रिश्ता ना गहने जेवर से नहीं हो जाए, समझलिए? एक रहे है कि भाई बहन के प्यार रहे, समझलिए? अहाँ हमरा समझाबैके कोशिश नहि करू। हमरा भगवान एते ज्ञान देले है, बुद्धि देले है, एनाही नहि संसार चलाबै छियै। अगर ज्ञान रहत रह, अगर बुद्धि भगवान कनिको देले रहत रह ना, तऽ पुतहु के आय रक्षाबंधन के पर्व में आय अहाँ नैहरा जाय देती रह, समझली कि नहीं? अहाँके कहै से हम अपना पुतहु के नैहरा भेज दियै ना, सएह ना? अहाँ दादी भेलियै गाँव के। हम कहला दादी पुरखान रहब। छी अहाँ। अहीं दादी रहू ना, तऽ अहीं दादी पुरखान छी ने रहू। तऽ कथी? हमरा बोले छी कि हमरा भाभी बोलू। बहिन सब एलै, हमर बहिन कत्ता रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। आँय, मंगल। आइ तऽ सबेरे सकाल। हाँ अरे, अपन बहिन के बड़ा बेसब्री से इंतजार केना करे छी? बुझी, इंतजार केना नहि करबै? रक्षाबंधन के दिन छै। हर बहिन जे आशा लगेने रहै है, साल भरि इंतजार करत रहे कि हम भाई के राखी बान्हब रक्षाबंधन में। आइ रक्षाबंधन के दिन छै, बहिन हमर आबे वाला, आ से अखन तक नहि एलै। चौक पर से घुमि के एलियै हन खन। हाँ हाँ, केहन तरप लागल हो अंदर में कि हमर बहिन आ जाइ छी देखे लागे, कहाँ रह गेल बहिन। बुझी। कते तरप हो। भाई बहिन के पर्व है तऽ तरप नहि रहतै? आ जब दोसर के भाय आबै छै तऽ ओकरा बहिन के तू मारे छी, पीटे छी, बात कहै छै। अरे, केहन बड़का निर्दयी इंसान छै दुनू माय बेटा रे। दोसर के भाय केकरा दिया तू कहै छी रे? तोरा कनिया दिया कहै छियौ। आँय? ओ, यानी हमर सार दिया कहै छी? अरे, दूर, ओहने भिखमंगा बिलटौआ के नाम लै छै। आँय, ओकरे नाम लै छै तू? आहू हमरा दूरा पर एतै ने, हम ओकरा, हम अपना बहू के ओकरा दूरा पर जाय देबै ने ओकरा हम अपना दूरा पर आबे देबै। किया? बुझली ने? किया एहन बड़ा वैसा ही हम भिखमंगा निर्दयी? बेटुआ से नहीं मतलब रखै छियै। अरे, हमरा भाई मन में दिक्कत गरीबे है। रहे या कुछ भी रहे, भाई भाई होइ छै। अरे, ओकरा दिल से जाके पूछी गन, जेकरा भाय नहि छै, जेकरा बहिन नहि छै, ओकरा कलेजा पर की बीते है आइ के दिन में? अरे, कुछो नहीं बीते है, सबके दिन कटि जाइ है। सबके दिन कट जाए पढ़ाई है, तऽ केना कहीं देर के कटे लिए ना? लोग अथी करे है कने, एहन कोनो अपना- बात नहीं है। अपना दिल के दर्द दूसरे दिल से पूछो कि केना कटे छै। देख मंगल, इशार से गलत है। बेचारी के भाय आवे है ना तो खुशी खुशी राखी जहाँ कुछ देते अपना बहिन के, ओहिमे दूसरे घासियक नहीं। जरूरी नहीं छै। ओकर भाई हमरा दूरा पर टपबे नहीं करते। ओकरा हम 20 बेर कहलियै कि राखी तू कीन के आ पठा दी केकरो दिया। कते एकरा गांव के लोग सब रहे हमरा गांव में, हमरा ससुरारि के, कहलियै कि भेज दही जे अपना भाई के राखी बान्हे, तो तू अपन भेज दिया, भाई अपन बान्हि लेतो। त पर जरूरी छै कि हमरे दूरा पर आके राखी आइ बनबेतै? विदेश तऽ नहीं ने रहे है कन। तऽ घरे पर रहतै के घर मतलब पर की? रहे तऽ की वो आबे है कन? आ कौन सा दूर है कन, या है कन, अगर हमरा 10 दूरा कदम पर एतै है। ने तऽ ओकर दिन खराब भऽ जेतै, बुझली ने? हमरा दूरा पर अगर टपलै तऽ टांग हाथ के तोड़ि देबै, मौगियो के आ ओकर भाइयो के, दुनू के। एनाहिते एनाहिते अगर तू जे अपना बहिन हेतै जेबी आ तोरा बहिनो जे टांग हाथ तोड़ देतौ। हम किया जब हमर बहिन अपने दूरा पर साले साले आबे राखी बान्हे ला, बहिनो ही आबे है, बहिन अगर आबे कहीं है। बहिन के नहीं आबे तो तब तोहर बहिन किया नहीं आबे देते? ओहन हम बना के नहीं रखने छियै। ना जेहन नहि तो- बनाबे से होई है, बुझली? ओहन विचार, ओहन व्यवहार बनेने रहबी ना, कहे इहे मुंह पान खियाबे, इहे मुंह लाइत जूता खियाबे, बुझली ने? तो बनाबे से होई, कथी ओना नहीं बनाबे होई। से? यानी कि गरीब के इज्जत नहीं है, गरीब के इज्जत नहीं, गरीब के मान सम्मान नहीं। भैया ओकर गरीबे छै, किछु नहीं है ओकरा पास औकात कि अपना बहिन से एतबा भी हक नहीं अरे, मना गरीबे सकै के कि बात राखी नहीं नहीं बंधवा है, सकै छै। बहुत सारा बात है जे हमरा है। दिल में चुभ रहल है, बहुत सारा बात है। कथी? एकर। बितरा बात के खोदबी है ना तो किया वो ने हमेशा खोदबै? घाव बनत रहतौ। आखिर बहू हमरे घर में है, से हम ही छियै, तऽ फेर कनिको जे मारे पीटे छियै तऽ माय के किया फोन कऽ के कहै, भाई के किया कहे फोन कऽ के, भौजाई के किया कहे फोन देख कऽ के, मंगल। आ सब हमरा फोन के देख किया भाई, फोन देख कऽ भाई, किया देख गारि भाई, करै देख है? भाई, बात बंद कर। प्याज के केतबो भी छिलके श्याम ना बाबू तो गुद्दा केतबो- नहीं मिले वाला छौ, छिलके मिलतो। श्याम जानी बहू कि नहीं? केतबो लड़तै ना तऽ फेर एके जगह रहतै, लेकिन श्याम बहू के झगड़ा नहिरा में जाके कहना सबसे बड़का बुझी वो मूर्खता है। मान ले कि उ गलती केलकै, हाँ, तऽ ओकरे तोरा सजा अंदर न भोगैत रहल है। समझदारी तोरा अंदर छौ? हमरा कोई अंदर- गलती करे वाला हमरा पाप करे वाला अंदर बड़ा होइ पूरा छै। पूरा समझदारी छै। तब ओकरा भाई के थुराई करबै ने तऽ हमरा दूरा पर तऽ इहो बात कहतै ने नहिरा के लोक, तब हमरा आत्मा के देख संतुष्टि मंगल, मिलतै। आइ के दिन तऽ छोड़ दिए, कम से कम आइ महापर्व छै रक्षाबंधन के दिन। हाँ। आइ के दिन तक केकरो भाई के नहीं कुछ बात कभी ना, हाँ। तो उ की कहते, उ मरते नहीं कि क्यों पूरा जिंदगी। हम तऽ चाहै छियै मरि जाय, जहर मोर खा के मरि जाय, चाहे हानि से कतौ ट्रेन के तर में जाके सुति रहै, चाहे बस के तर में जाके सुति रहै। बड़ा कसाई छै मगर तोरा कसाई के समझ एकदम नहीं एतै कसाई यार, छियै चल। हम। बुधनी, बुधनी। भैया, गोर लागै छियौ। आ खुशी रह, खुशी रह, खुशी रह। बुझी गे, हम तऽ कहलियै कि हमर बहिन जे है आँय आशा टिसना लगेने होतै जे हमर भैया अबे आ तब या, लेकिन हमहूँ जे है कनि नहाय सोनायमे ज्यादा टाइम लागि गेलै, फेर बाजारमे मिठाइ खरीदे लगलियै, ताहिमे ज्यादा टाइम लागि गेल ओकरा। भैया अरे मिठाई तोहर कोनो पर्व तिहार में तऽ नहि मुदा रक्षाबंधन में दिल से इंतजार करैत रहै छियै हमरा लागैत रहै छै कि रक्षाबंधन में हमर भाई बेटा करतै बुझ गे बतैया तें दुआरे नहि एलियै हन रक्षाबंधन के दिन में आँय ठीक है भैया। सब काम छोड़ के हमरा दू चारि गो कामो छल करे के कहलियै नहि नहि साल भरि पर अबै रक्षाबंधन पबनी हमर बहिन जे है बेचारी निराश भऽ कऽ रहि जायत बैठ पहिले हम राखी बांध दै छियै तकर बाद जते बात करे के होतै करबऽ जल्दी कर जल्दी कर बाप रे बाप कते बहिन हमर खुश रहे का कते खुश रहे राखी बांधे ला आँय हर जे हर बहिन जे अपना भाई खातिर जे एनाहिते खुश रहे रक्षाबंधन के दिन में आ हर आदमी के जाके चाही राखी बनवावे ला हाँ भैया रुको पहिले हम राखी बांध दै छियै आ साउस के नहीं देखे छियो आ नेमहान कहाँ छथिन गेल होतै खेत उत में छोड़ो ना नहीं है तो की भऽ गेलै जब तक हम तोरा जल्दी जल्दी राखी बांध दै छी घर पर सब कोई ठीक है ना भैया हाँ सब ठीक है का अल्लाह पहिले तोरा हम राखी बांध दै छी आहा नहीं बिसरब कहियो राखी के त्योहार यो दुलरुआ भैया दैती रहब यही ना अपन दुलारियो दुलरुआ भैया दैती रहब यही ना अपन दुलारियो दुलरुआ भैया हमरा नहीं चाहियो भैया धन बीत गहन माहो दुलरुआ कथी समझली अपने आप के तोरा समझैले छलियो ना आ एकरा बोला के राखी बन्हो रहल छै राखी आय कथी समझै छी तू तोरा समझा के तोरा एते हिम्मत कि अपना भाई के बजा के आ राखी बांध रहल छै तू अच्छी कहीं के माय ई की कर रहल छी अहाँ ई की कर रहल छी आँय? भिखारी कहीं के औकात नहीं हो तोरा हमरा से बात करे के अपना औकात में रह के बात कर कर तोरा कितने मजाल भेलो जे हमरा रहते हुए तू हमरा अंगना में प्रवेश कर गेली आय हमर बहिन छै का आइ रक्षाबंधन के दिन है त की हम एतऽ नहि आ सकै छी का बहिन छल लाओ लेकिन आप तोर बहिन नहीं हो हमर घर के लोग भेले अच्छा तऽ समझली भिखारी चलि एलै चलि एलै भिखारी आँय आ देखै छियै फूल पासा फेकल हो माय गे राखी बांधे छले भाई के ओ हो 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 हो, भैया मेरे राखी को बंधन को निभाना सरबा तोरा मना केने छलियौ ने मना केने छलियौ कि हमरा दूरा दरवाजा पर नहीं आवे आ सार पति था तैयो तोरा लाज नहीं भेलौ देखू में हमार लाज नहीं भेलौ गलत बात नहीं बात गलत कथी बजे सार गलत कथी भिखारी हमरा दूरा बस करो हमरा भाई के मारू ना किया हमरा दरवाजा हमरा पर भाई के। तेला किया रे भिखारी के कहलको तोरा टपेला निकल जो हमरा दरवाजा पर से देखियो बहिन नीच देने खानदान छी, कहीं के। बर्दाश्त कर रहल छी बहिन ठोटी देने अहूँ छै के धऽ सकै छी हमरा अहाँ। ठोटी धरबै धर हाँ, कसी अथी कऽ देबो ठोटी अहूँ के धऽ सकै छी हमरा अहाँ। ठोट तू धरै तोरा छै ठोटी निकल जो धरी हमरा के दरवाजा औकात पर से हौ। हमरे घर में आके हमरे लड़ाई लड़ाई झगड़ा झगड़ा करै रहते ने बेटा हां किया नहीं रहते केकर जनमल छियै खून केकर है तें दुआरे देखा रहल हन ना तो देखे देख रहल देखे एते जे अहाँ के अनफिट लागल निकल हौ, हमरा घर से। अपना बहिनो के लऽ के चलि जाउ एना औरत रहै छै का आँय? अहाँ बाइजी छी बाइजी छी अहाँ के अहाँ खानदान बाजी है बुझलियै अहाँ अपना औकात में रह के बात करू हमरा से बस करू अहाँ औकात में रह के बात करू भाई कथी एकर नहीं रह। कथी एकर कथी मुंह लगाब तू बस कथी मुंह लगाब तोरन छोड़ कथी मुंह लगाब नहीं रहबो तोरा घर में हां तोरा नहीं तोरा रहबो देखा हम देबो। जादी निकल जहाँ पर हमर भाई बाप के इज्जत नहीं ओइ घर के मुंह थुकै ओ छी हो हो जब भाई पड़ेला तो इज्जत के परवाह भ गेलो आ साई पड़ेला तो इज्जत के कोनो परवाह नहीं साई के इज्जत के तू फलदा उड़ा अरे देली साई के इज्जत हैं? रहते ना तो दूसरा की इज्जत करे के सीखती साई के इज्जत खुद के भैंस करे का है? कमीने के घर पेट के इज्जत अरे बचता ना साई के इज्जत के करे है बहू करे इज्जत आ जे बहू इज्जत नहीं करे सिया के तो ओकरा अरे खानदान के जे केकरो बहू इज्जत के नहीं इज्जत करे कल जाय छै सम्मान कल जाय छै हाँ, से हाँ। बहू इज्जत करे छै हाँ, तोरा हाँ। जैसन कुत्ता कमीना इज्जत करे वाला नहीं छै हां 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 चल ना? निकल घर से चल चलो चल, भैया। निकल निकल हम यहाँ साइन से बिना साया के जिंदगी जी कुर्सी पर हम नहीं रहब। निकल कुर्सी एतऽ निकल कुर्सी पर चल बैठ निकल एतऽ कुछ भी हो जाते अब तोरा घर में भाई खाना देख ना के नहीं हो कुछ लऽ के आयल हो तो देखी ना घर में दही वो वापस कर रिटर्न कर नहीं तो कहत कि हम गेल छली जिलेबी लऽ के अरे एते गिर का एते कलाइब का पैर हाथ पकड़ का रिश्ता नहीं निभाल जाइ छै रे बौआ कथी ला तो भिखारी भिखारी जिलेबी लऽ के एले हन जिलेबी जाब जा जिलेबी हम सब खेलही ना छी नहीं है तो खेलही हमरा ना छी भात नहीं हो, जिलेबी हमरा यहाँ के कुछ खाए के जिलेबी भिखारी यहाँ के हम खेबे नहीं करै छी कुछो एना नहीं बाज नहीं एना भैया बाज ऐसा नहीं होइ छै अरे कहै छै ने कि गलती करे वाला से बड़का अपराध गलती सहे वाला होइ छै जते गलती सहबै जते अपराध सहबै ओते कर सबके मन बढ़ जेतै भैया एहन नहीं भऽ सकै छै अब हम ज्यादा नहीं सह सकै छियै भैया देख बहिन बेटी धन पराया होइ छै। जहिया तू डोली चढ़ि कऽ निकलली घरसँ बाहरा, ता तू दोसरके सम्पत्ति छी। तऽ की चाहै छौ? कतनो कोशिश करबो कि जब हम अपना घर लऽ जाय, ई बात नहि होइ छै आब, बुझलही? तऽ की चाहै छौ तू? केनते घुट घुट कर रही? ई सब चाहै छथिन कि हम एतऽ दूरा पर नहि आबी, तऽ हम नहि एबो। अगर यदि तोरा भेंट करैके हो तऽ हमरे दरवाजा पर अबिहे, बुझलही? किया जेतै तोरा दरवाजा पर? तोरा दरवाजा पर हम नहीं जा देबो, नहीं जा देबो, कियाकि सब मिलके तू हमरा बेइज्जती केने छै। तोहर माय, तू, तोहर बाप, तोहर भजाई सब बेइज्जती केने। श्याम बाबू में केकरा ने झगड़ा होई है? तऽ पति पति में झगड़ा होते तऽ माय के फोन करते, भजाई के फोन करते, बाप के फोन करते, दादा के फोन करते, बाप हमे ना- दादा काम देते आ बाप दादा ओता से हमरा गरिएते, हमरा कहते कि श्याम तोहर एहन हो, एहन छै, ओहन छै, हमरा गारि देते। उहे के बदला हम तोरा एक लऽ बार रहल एकरा छी। सबके सबक सिखाना जरूरी है। नहि बहिन। एहना नहि, तू निर्णय ले जल्दी। जे दुनियाके रीति रीति रिवाज छै, हम ओहिके अनुकूल चलै छै ने, ताहि दुआरे ई गलती नहि कऽ सकै छियौ। तोरा ई घर भेलौ, द्वार भेलौ, इएह तोहर जे है माँ छौ, इएह बाप छौ। जे पति कहतौ तोरा उएह करऽ पड़तौ। ताहि दुआरे तू अपन घर सम्हार, हम चलै छी, बुझलही? चलै छी।